कहाँ चलली है? आब स्कूल तऽ छुट्टी भऽ गेलै। जी। तऽ आब कहलियै गामो जाइ छी, आब जैसे किछु दिनके छुट्टी, एक महीनाके। जी। तऽ आब गाम पर रहबै। हाँ। आ ओही दुआरे जा रहल छी। बड्ड गर्मी छै, की कहू। जी, गर्मी तऽ बड है। भोजन उजन भेल है कि नहि? कहाँ भेलैए। आब कहलियै की बनत, आब की करू, जा जाइ छी गाम पर। हाँ। आ ओहिठाम आब घरे पहुँचिए कऽ भोजन करब। नहीं नहीं सर, भोजन कऽ लू कनी तब जाए। हमरा हमरा दरवाजा के पर आ गेली अपने तऽ भोजन तऽ कनी कऽ के जाउ। आहा, बहुत उत्तम विचार है अपने। हाँ, हमहूँ सोचै छी जे आब अपने कहै छी तऽ भोजन कैये लै छी। आओर एते दूर जे है, साइकिल चलाबऽमे फेर भीड़ो तऽ पड़ै। भीड़ पड़ै छै। गर्मी तेहने है। बहुत नीक विचार है अपनेके। ठीक छै, आब लगा अपने जाउ ओहि जगह। अपने कहै छी, हम नहि नहि कहि सकै छी। आ जाउ। हाँ। आउ सर, बैसू। हाँ। कनिया, कनिया। जी बाबूजी। भोजन कनी परस तऽ जल्दी दियौ तो मास्टर साहब के। बहुत बढ़िया है से। की लेल जाउ? ओ। की लेल जाउ सर? ओ, दालि भात कटहर के सब्जी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आ भेल भनसा में? नहीं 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 नहीं, बहुत नीक है। आ बूढ़ा सरकार के तऽ विचार जे छै ने, एकदम उत्तम विचार है। नीक लोक छथिन। जय हो, जय हो। हाँ। बहुत उत्तम भोजन है। अपने के भोजन? जी, हम तऽ खा लेने छी, अपने खा जाउ सर। आहा, बैसल जा। जी जी, आओ बैसू। हाँ हाँ हाँ, जय हो। ए भोजन देखी में लगे छै। जी जी, बड़ बढ़िया। कते नीक है, बड प्रेम से जी। बनेने छथि। मास्टर साहब जो खबै। मास्टर साहब जरूर खेबी? हाँ। मास्टर साहब जरूर नहीं खाए के होई बेटा। खबै। तोरा बाद में देबो। मास्टर साहब जो खबै। अरे बेटा, मास्टर साहब बसिया भात खाइ छै। ए, हम खबै बसिया भात। कटिया हेबे नहीं करी, टटके। तरकारी आर आयल है। हम खबै बसिया तरकारी। यार भाई। नहीं निमन खाना देखी न, महकै छै। हम खबै। नहीं महकै। महकल खाना खेबे? दैया, मास्टर साहब पोटा खाइ छै, पोटा, पोटा खेबे? हम खबै। के दैया, के दैया, पोटा खेबे रे? रे, मास्टर साहब गंदा खाइ छै। हम खबै। खेबे? अरे, इहाँ खाइ छै, इहाँ। खबै। इहाँ खतै। तुम खाओ है, मास्टर साहब का नहीं यहाँ खाए, गंदा खाए, पोटा खाए, खाओ है। ई खाइ जाउ सर, बड़ बढ़िया है। मकई के भात खुआबै लिए कि यहाँ खुआबै लिए? सोचने छलियै जे भूख लागल है, किछु खा लेते। अबे पोटा है तऽ गंदा है तऽ हियाँ है। धत तोड़ि के हुए, हमरा नहि अघलैया ई चीज सब। हे, एहिसँ नीक हम भूखले चलि जाइ छी गाम, छोड़ि दियौ। धिया पुता कहल। धन्यवाद है एहिके लेल, धत तोड़ी के हुए। कहै छियौ, बात नहि बुझै छै। देखियौ की भेल।